खाली सब एखन खाली भरि दिन खाली खेतै आ की देख करतै। आइए मतलब दालि भात खाउ अहाँ ने आ ई नून रोटी आ देखियौ तऽ बाल ई हम बच्चा खैयै इलाज होइया हाँ दस दस बेर के जहाँ गिरबै तऽ की अहाँके हर बेर अहाँके सब्जी चाही आ दालि आ भात कएओ चाही बेर खेबै तऽ हमरा तऽ चाही ने ओते रहतै तखन ने देब हम तऽ अहाँ की सोचि के ई तेल नून देलियै की सोच के देलियै खाय दुआरे देलियै आओर कोइ दुआरे देलियै की मतलब हम सोच- जानवर नजर आबै छी जे हम ई खेबै अच्छा आँय? मतलब अहाँ खाना एखन मिलैया ने तऽ अहाँ बेसी एतराइ छी देखो आइ काल्हि दुश्मनो के दै है ना किया नहि देतै एहिमे की छै खराब की लोग हम ई खा लेबै हाँ तऽ नहि खाउ नहि खायब तऽ ककर की लऽ लेबै नहि खायब तऽ अपने नहि खायब भूखल रहू एहन भऽ जाय ककरो नहि हो जाय बुझलियै कि नहि आँय? एहन भऽ जाय नहि नहि होइ छै ककरो तऽ बैसल मे अहाँ की चाहै छियै दालि भात तरकारी तरुआ पापड़ देबू अच्छा बैसल मे तऽ की चाहै छी अहाँ की कमा कमा के दिए तब देबै तऽ नहि कमेबै तऽ कतऽसँ खेबै हँ कनि लाज लिहाज यऽ कि नहि यऽ हटू हमरा काम नहि बरदाउ ए हट्टू आ सट्टू वाला बात नहि चलू ई हम नहि खायब हमरा लए अभी चावल बनाबऽ जाउ खायके तऽ खा लिअ नहि खायके ने तऽ राखि दियौ हम अपने खा लेब ठीक छै ने बेस ये कमाने की ने पूछै खाता छी हम कहियो सोचलहुँ नहि रहियै कि हमर भौजाई एहन होतै कि हमरा नून तेल देतै खाय लए बुझलियै कि नहि 10 बेर के अहाँ खेबै तऽ अहाँके हर बेर अहाँके तरुआ तरकारी देब खाय लए किया नहि देबै लाज लिहाज होइया जे कहब से दै पड़त बुझलियै ने आ अच्छा। जादा हमरा लग नौटंकी नहि चलू आ भाय आ हमर भाय या तऽ ओहो सुनत ने कि एना देलकै हन करिकबा के तऽ मुँह के तऽ थपचा कऽ देब आबऽ दियौ ने कनि भायके भाइयोके बतायब हँ। भाय पर हम तऽ अहाँ फुटानी झाड़ि रहल छी किया नहि झाड़बै ठीक छै भाय ने? हमर तऽ अहाँ झाड़तै हमरा केकरा मुँह पर पर थकुचि देब हँ अहाँ हमरा थकुचनाहर के यौ मुँह पर हँ बता बता ई हम एना खाउ तऽ केना अहाँके खायब सामने मे खाइ छी हँ अहाँके सोहा नीक लगल हमरा किया नीक एकरा लागल केहन लगे है नहि नीक केहन लगै छै तैयो तऽ खेबे करै छी राखि दियौ नहि खाउ भूख लगल तऽ हम की करू अपने खा मजबूरी में लेब। खाइ पड़तै लेकिन और कह दै छी आन दिन से ई नहि उपजाई हँ तऽ आन दिन से हम पूरी छानि कऽ राखि लेब ने ओ खा लेब छानही पड़त हँ। छानही पड़त जे कहब से देखै करे छियै इएह पड़त झाड़ू इएह झाड़ू सब झाँकि देब ठीक हमरा छै मारै ने? झाड़ू से? तहन की आइ तक नहि- तऽ हमरा नहि माय बाप कहियो एहन झाड़ू माय बढ़नी बाप देखेबे नहि नहि करत मारलक तऽ नहि मारलक नहि कमेबै खटेबै तऽ हमर घरवला अहाँके नौकर नहि यऽ या कमा कमा कऽ तखन देत ना नौकर के के बात करबै हँ हँ आ भाय भाय में के कथीक साथी ए? देत कथीक साथी देत कोनो अहाँ ई तऽ नहि छियै छोट मोट बच्चा छियै हँ। हँ जे अहाँके सब दिन कमा कऽ दैत रहत हँ तऽ अहाँ आर के आगे बैठे हम छोट मोट बच्चे छी बुझलियै कि नहि बच्चे रहू तब की बच्चे बच्चे मे अहाँ देखै छियै बड़का बड़का वाला बात बाजै छी आओर तकर बाद अहाँ बच्चे छी कोन बड़का बड़का ठीक बात छै ने? बजलियै गाड़ी बाजलियै हँ, कहियो एना जे अहाँ लड़ै लए आबै छियै ने तऽ लोक सासो आ ननैदो नहि जाइ छै लड़ाइ करैके लेल जेना दिगर भऽ कऽ हमरा संगे लड़ाइ हम लड़ै छियै तऽ तहन की एहन कारनामा पर लड़ै के एहन कारनामा पर मारित रहै तऽ ठीक रहै हम मारलियै हन कहियो ज्यादा न ज्यादा बाजू नहि लेकिन देखै छियै झाड़ू ठीक छै ने अपन भाइयो नहि कहली तऽ झाड़ू से मारबे है हमरा एते पावर भऽ गेल हन फूटि देब अखन ए भाइयो नहि मुँह सम्हारि के बाजू बुझलियै कि नहि कहाँ बाजू हमरा नहि लोकक डर होइए ठीक छै ने लोकक तऽ डर चिकर चिकर कऽ अहाँ लोकके सुनाबै छियै तऽ हम हल्ला कऽ के सबसे पीट देलियै लेकिन हम अपन अहीं इज्जत चिकरै छियै, ठीक नहि छै ये ने? इज्जत हम बचबै लए चाहै छी इज्जत बुझलियै कि नहि अहाँ की बचायब ठीक छै ने जाउ एतऽ अहाँ की हमर इज्जत रहऽ देलहुँ आब अहाँ हमरा की बुझल जे कथी घर इज्जत छी नहि आ रहै की देलियै छी। मारली पिटली कहियो अहाँ तऽ जे मारलहुँ पिटलहुँ हाँ। नहि पता नहि तेरहो दस्ता कऽ देलहुँ अहाँ हम तऽ जकाँ ने लोकके साउस ससुर नहि दोसरा के देवर जकाँ जे मारती ने तऽ आब हमरा की गंजन करती एतऽ बुझलियै चलि जाउ ठीक छै ने कथी काम जाउ करऽ दिअ हमरा कोनो हम कर्जा कहै नहि छी खेने अखन छी। अहाँ जाउ छोड़ू ई बढ़नी तरहनी के हमरा कहै छी भात चावल अच्छा बनाउ अहाँ जे जे कहबै से से हम करबै की करही हाँ? पड़त करही कथी पड़त साथी करब यौ हाँ कथी के साथी? मुँह यौ हन मुँह यौ मुँह में कथी मुँह में कथी यौ हम जे कहब से करे पड़त आ हमरा ज्यादा नौटंकी नहि चाही जाउ लाउ जाउ अच्छा ज्यादा अथी नहि करू ठीक छै ने हमरा जे देह में भिड़ब ने अहाँ खा के तऽ देखो वान्ति अहाँ खा के देखा करब। रही हमरा तऽ नहि भूख फेर यऽ। केना दऽ देली एहन केना दुश्मनो के दऽ देखलो देली? 10 बेर कहलहुँ तऽ 10 बेर के गिरबै तऽ नहि छै तरकारी घर में रहतै हम तखन ने कहली बना कि देब। हम जए बेर खेबै तए बेर दै पड़त तऽ दै अच्छा पड़त अहाँके तऽ रात चलै छै ने तऽ अहाँ जे जे कहबै किया से नहि से रात हेतै। चलतै ये? हँ खा लेब लोग तऽ देखै छै भाय भौजाइ पर एहन एहन फुटानी झाड़े है लोक हम तऽ ओते करबो नहि करै छी कते दिन फुटानी झाड़बै कते दिन झाड़बै जहिया तक हँ? कुमार बार रहबै तहिया तक अच्छा बुझलियै कुमार बार रहबै मतलब बियाह अहाँ केला सब पर- माय बाप नहि है तऽ अहीं सबके हक है कि हमरा बियाह शादी करबै जे जहाँ हम है तऽ ने आग करबै। लऽ कऽ ढारि देब बियाह शादी ए। करा देब आब ओहने काम करब तऽ की? एते दिन तऽ कहितो रहौं जे करा देब हँ तऽ- लेकिन आब आब तऽ कथी कऽ देलियै आब हम आब मारै तऽ छी बज्जर की गिरा देब ठीक छै ने मार आब ओतेक दिन नहि यऽ जे मारब ठीक छै हर ने? बात घुमा फिरा के कमाइ नहि छी निकम्मा छी हँ तऽ आ तहन कमा की कमा के करब देब तब तहन हमरा ने? देबै खाय लए तहन की बैसल मे के दै छै ए। बैसल मे के ककरा कते दिन गाँवो खुआबै घर करी छै? टहलि के आइ देखियौ। 5 साल भऽ गेलै हमरो एला घर हँ। पर आ 5 साल से देखै छियै अहाँके घर मे बैसल छियै कोनो तऽ नहि कमाइ खटै वला नहि छै अकेले हमर घर वला कमाइ देह धुनै अरे, तखन हम बाहरे दूटा बंगाल रुपैआ नहि जोड़ि कऽ गेलियै अनैया। खेत पथारी जे जहाँ होइए करबे करै की छी करै छी खेत पथारी माल जाल के सानी की तानी करै लगेबे छियै? करै छी, आबे से सबटा ज्यादा जहन की जोड़ि चाहिए? जोड़ि कऽ दैया भए तखन बिया सब चीज करै हाँ छी तऽ की बाते करै भेल छियै? है कि भाई बाहर रहते हाँ। कमेते खटेते आ वो अभी अच्छा। घर आयल है तऽ की मतलब हम जा बाहर मतलब भए सुधवा ये तऽ ओकरा काटि काटि कऽ खा लिअ हँ शुद्ध हुआ वाला सएह तऽ कहि रहल छी अहाँ जे चाल चलै छियै ने हँ। अहाँके जे गाँवक मौगी सब सिखाबैया ने दूगो चारि गो ए। की कहै छै रक्षणीय मौगी सब घोंची ये सब जे छै, सिखौनी पढ़ौनी से पर सब चलती अहाँ रहे करै ना हाँ छियै, ठीक तो छै तो ने घर में तो तांडव भऽ जैते रहे आ की लेकिन कऽ लेबै अहाँ घर में तांडव यौ की कऽ लेबै के हमरा सिखाबे कथी का धमकी दै के छियै हमरा के यौ? कान भरलक हँ? के हमरा सिखबे के के कान कोई भरलक? नहीं सिखावे पढ़ावे झूठ वाला बात नहीं करू केओ नहि हाँ। खाय के तऽ खाउ घर आ ड्रामा नहि करू ठीक छै हम तऽ ने नहीं खायब हम तऽ कहै अहाँ छी तऽ नहीं नहि खायब खाउ आ ने। चाहू तऽ हम बवाल करबा अहाँ देब नहि खेलियै ने बवाल करबा देब थोड़ा हाँ। डर छै अहाँ नहि खेलियै तऽ हम कोना लगबै जाके कोनमे ठीक पूरा छै ने जे जे हम बर्तन तर्तन सब सब फोड़ फाड़ि देब हम फोड़ के जल्दी देखियौ ने फोड़ के देखियौ किया नहि फोड़बै? एकदम यऽ तऽ आब हमहूँ छोड़ि दै छी झाड़ू लेकिन कने फोड़ के देखियौ तऽ चैलेंज वाला बड़ बात है, बड़ देखियौ, बर्दाश्त देखियौ, केलियै। ए, टुनकी वाला कने देखी फोड़ के देखी फोड़ के तू टुनकी वाला आ, गाड़ी देबै हमरा? देबै ने गाड़ी भऽ जाइ छी तऽ भऽ जाइ छै रहू अहाँ जल्दी दिगर छै तऽ दिगर छै रहू हम ठीक छै कथी करै ने छी अहाँके जरा अथी नहि करू किया तऽ अहाँ बुझै छियै कि खा रहल छी तहन अहाँ जे छै भूल पड़ा रहल छी ऊपरसँ जे छै अपने घर अहाँ घरवला जे छै दालि भात खाउ हमरा जे छै रोटी नून रोटी दियौ ई जब तक अहाँके पैसा देलहुँ तब तक बहुत नीक आइ नहि दऽ रहल छै काम छूटि गेलै तऽ आइ जे छै ई अपनो मुँह से कहि सकै जे सबमे कमा कमा के दै छलियै दै छलियै ने खाय लए हँ बढ़िआँ बढ़िआँ जे कहै छलियै सएह दै छलियै ठीके छै नहि कमायब तऽ इएह मिलत इहो नहि मिलत ठीके छै इहो छीन लेब हँ हँसते लोक छी अतऽ अतऽ बैसबै ने बुझते पानि छै मका हटा दियौ नहि अरे ठीके है रहै छै थोड़ी पीबै बेसी पानि हम बुझै छियै थोड़ी हमरा तऽ देखाबै लेल नीक लगतै ओकरा तऽ 10 गो केस पड़लै की करे